नमस्कार, हम छी राजेंद्र कुमार झा और अहाँ सबके सबके स्वागत अछि। एखन जे जगह पर हम छी से ओहि जगहके नाम छै दानी गाँव छियै ई। और दानी गाँव जे छै से एकर पंचायत और पंचायत जे छै से दानिये पंचायत छै, प्रखंड एकर केवटी छै, जेकि दरभंगा जिलाके अंतर्गत अबैया। एतुका जे बाढ़िक स्थिति छै से यदि अहाँ सब देखबै तऽ अहाँ सबके ई बुझायत जे एखन तक जे दरभंगामे हमसब जतेक जगहसँ रिपोर्ट करैत एलहुँ हँ, तऽ एतुका जे स्थिति छै ओ बहुत ही भयावह छै। चारू कात यदि अहाँ सब देखबै तऽ एकर एहिमे मतलब अहाँके जतऽ तक अहाँके नजर जायत, सिर्फ आओर सिर्फ पानि टा नजर आयत। एतुका जे दैनिक एखुनका जे दैनिक दिनचर्या छै, ताहिमे सँ अहाँके अहाँके 90% घर एहन छै जे अहाँके ओहि हुनका सबके निचला स्थानसँ जे छै से ऊपरके स्थानपर दऽ देल गेल छै। बहुत सारा लोकके हमसब इहो देखलियनि हेँ जे एतऽ एकटा ब्रिज छै, ओहि ब्रिजके ऊपरमे जे छै से अहाँके समियाना तरीकाके एकटा छोट मोट टेंट लगाकऽ सेहो ओसब जे छथिन से एतहिए रहै छथि। निचला जतेक घर सब छलैया, एतुका जे लोकल छलथि हँ से हमरा सबके कहलथि हँ जे करीब 150 से 200 परिवारके एतऽसँ स्थापित कयल गेलैया दोसर जगहमे। ई एक जिला, एक प्रखंड, एक जगहके स्थिति ई नहि छै। एखन अहाँ देखियौ, अहाँ सब अपने सब जे पुल पर छी, ओ पुलके स्थितियो मतलब काफी अनुकूल नहि कहल जा सकैया। आओर जे एकर बाढ़िके जे भयावह स्थिति छै, ओ स्थिति अहाँके एहि रूपे छै जे एकरासँ निवृत्त होइमे हमरा जहाँ तक बुझाइए जे कमसँ कम कमसँ कम नहि किछु तऽ मासक मास लागि जेतै। जतेक फसल छलैए, जतेक फसल छलैए, ओ फसल सब अहाँके सबटा जे छै से बर्बाद भऽ गेलै। एतुका एकटा जे ग्रामीण एकटा लोक छथि से हमरा कहलथि हँ जे एतऽ पुल सेहो अहाँके जा रहा है, पुलो जा रहा है, पुल धस गया है बाबू, पुल धस गया है। पुल भी धस गया है? हाँ हाँ, पुल धसा है। हमरा कनि ई गप कहू जे ई जतेक हमर सबके नजर जा रहल अइ सबटा खेत छलैया? हाँ, खेत है, खेत। ई खेतमे अहाँ सबके फसल छलै? फसल सब, सब पूरा फसल था उसमें छलैया, ओहिमे मछली कहै छी। ओ फसल जे छै से एखन आब पूरा मतलब सब नाश भऽ गेलै, आब नहि छै ओहिमे किछु। आब नहि छै? किछु नहि। तऽ एखन जतेक एतऽ नीच मतलब निचला जगह पर जे लोक सब छलखिन हेँ से सबके मतलब ऊपर जगह पर आबि गेल? ऊपर पर गेला है, ऊपर धरने छल। सरकार के तरफ से या प्रशासन के तरफ से कोनो तरह नहीं आला है एको बेर घूम के देखऽ वास्ते, केओ नहि आला। ई तऽ हर वर्ष होइ छै? हर वर्ष एहिमे देखऽ वला एहिठाम केओ नहि। तऽ दरभंगा जिला के जे दानी गाँव छै, एतऽ तऽ हर वर्ष यहाँ सबके भऽ गेलै जे बाढ़ि एबे करतै। एबे करतै, एबे करै छै, हर साल एबे करै छै। तऽ एखन जे अहाँ सबके जे आओर जे अहाँ सबके जे बुझि लियौ जे मेडिकल तेडिकलके साधन जे ककरो किछु भेलै तऽ केना की करै छियै? कोइ साधने नहि एहिठाम जाइके, कोइ साधन नहि। दरभंगा है लॉके बन्दमे है, एहिठाम जाइके एहिठाम डॉक्टरे नहि है, नहि एहिठाम। तऽ देख लियौ ई जे ओजुका ई जे स्थिति छै से अहाँके सिर्फ दानीके नहि, जतेक जगह हमसब दरभंगासँ एलहुँ हँ, दरभंगासँ जतेको जगह पर एखन एकरा बाद हमसब जे कवर करै लए निकलब तऽ शायद स्थिति बहुत मतलब सहीसँ नहि कहल जा सकैए जे बहुत नीक छै। तऽ स्थिति जे छै से एकरा वापिस अनैमे, एहि वापिस अनैमे एहि स्थितिके जे छै से काफी समय लगतै। एकटा अहाँ देखियौ, एतऽ रास्ता जे ई अहाँके पुल सड़क छियै, इहो अहाँके धँसि गेल छै। आओर हमरा जहाँ तक बुझाइए जे ऊपर लेवलसँ जे छै से कमसँ कम 1 फीट नीचा ई पुल धँसलैए। अहाँ अहाँ अहाँके नीचाँमे जे छै से अहाँ सेहो देख लेबै, ऊपरसँ एकटा अहाँके विजुअल हम सेहो अहाँ देख लेबै। ई पुल जे छै से ई पुल सेहो अहाँके काफी सेंसिटिव भऽ गेल छै। एतुका ग्रामीण कहि रहल छथि जे एहिपर सँ ईसब जे छै से लोकल लेवलपर ट्रक त्रक बसके एनाइ जे छै से मना कऽ देलखिन हेँ। छोट छिन गाड़ीके एखन जाए दै छै।